हमर कविताक शीर्षक अछि दुनिया बदलि गेलैए। दुल्हा दुल्हिनक माथा कतऽ गेलैए। कहरिया भरियाके बात करी तऽ आजुक नेना सब हमर मुँह तकैए। दुनिया बदलि गेलैए। कोजगरा भरिया दिन दुरागमन सोहर समदाउनक चर्च चलै तऽ जींस पहिरने घरक धिया मुँह झाँपि कऽ हँसैए आ दुनिया बदलि गेलैए। नहि रहलै ओ बड़का जेठका ढेकी जाँता पूनी पथिया सबहक घरमे पुरान बेजाय आ नवके चाउरक पथ बनैए। दुनिया बदलि गेलैए। अन्तर्देशीय पोस्ट कार्डके बात करी तऽ नवका छौड़ा कनकिरबा सब हमरा तऽ मुँह दुसैए। कहैए ओ सदिखन फूसि बजैए। दुनिया बदलि गेलैए। V C R, C D, T V अपन केचुआ छोड़ि mobile, calculator, laptop, WhatsApp, Facebook, Instagram सदिखन नचैत रहैए। दुनिया बदलि गेलैए। कोइ कहै देखै नहि छियै चन्दा मामा आब दूरके नहि टूरके भऽ गेलैए। कएक बेर एबै कएक बेर जेबै मोन करत तऽ ओतहि बैस जेबै। आब हमरा की दूर लगैए। दुनिया बदलि गेलैए। जेठक आदर कनिया पुतरा बड़की काकी सतभैया आब अपनोमे लड़ैत रहैए। दोसर नीक अपन बेजाय अछि। दोसर नीक अपन बेजाय अछि। मनोजक मन मलान लगैए। दुनिया बदलि गेलैए। झिङ्गा मारा काँटी चेल्हा पोठी भुन्नी बुआरी कोतरी कबई सौराठी गरचुन्नी मांगुर सिंगही आब चिन्हा पड़ैए। अगबे बर्फक सीझल अन्हरा खूब चलैए। दुनिया बदलि गेलैए। फूसक झाड़ल मड़ुआ लारक आँटी पसेरी मोन अढ़ैया अल्हुआ सुथनी चीनक मरहा आब केओ बुझैए। दुनिया बदलि गेलैए। केकरो केकरा कहबै मोनक बतिया लगनी झिझिया सोहर बटगबनी सामा चकेबा बच्चा सब आब एकरा इतिहास बुझैए। दुनिया बदलि गेलैए। दुनिया बदलि गेलैए।